मध्य प्रदेशक सांसद लोकनि मधेश में महिला हिंसा बढ़ल आ महिला के अपमान होबऽ के काज भऽ रहल कहैत प्रदेश सरकार के ध्यान आकर्षण करौलक अछि। मध्य प्रदेश सभा के मंगल दिन के बैसार में महिला सांसद सब एहन उपराग व्यक्त कयलनि। सांसद सब एहन उपराग व्यक्त कयने छलनि। बैसार में सांसद ममता देवी मंडल मधेश सरकार बेटी बचाओ बेटी पढ़ाओ अभियान चलौने रहितो मधेश के बेटी सब असुरक्षित रहल धारणा रखने छलनि। ओ धनुषाक मिथिला बिहारी वार्ड नंबर 3 मिथिलेश्वर मोहाई घर भ एखन जनकपुर धाम वार्ड नंबर 9 थापा चौक में रहैत आयल 22 वर्षीय आरती कुमारी शाह के पति हत्या केने दावी करैत छानबीन के मांग केने छलनि। एहि तरीका से निर्मम हत्या हमसब चला रहल छी योजना बेटी पढ़ाओ बेटी बचाओ। ऐसे जिनका सीख लिया के ओ सब जरूरे सिखलथिन कि बेटा और बेटी में भेदभाव नहीं कल जाए, लेकिन आई इंजीनियर मोती बाबू जी के जनचेतना के कमी छलैया कि उनकर परिवार के 1 से 1.5 से 2 साल के बीच में हत्या करना। सभामुख जी से हमार आग्रह जे आरती शाह के बैसार में सांसद किरण कुमारी शाह मध्य प्रदेश में आत्महत्या के घटना बढ़ल प्रति मध्य सरकार के ध्यान आकर्षण करौने छलनि। सम्मान पूर्वक सबके बाँच पाबऽ के अधिकार संविधान से प्रत्याभूति केने रहितो कार्यान्वयन होबऽ नहि सकल हुनक उपराग छलनि। आत्महत्या घरेलू हिंसा जेहन घटना बढ़ल रहितो ओहि दिस केकरो ध्यान नहि पहुँचल उपराग ओ व्यक्त केने छलनि। के कोई फांसी लटक जाइ छै तऽ ककरो मारि दै छै और ओकर छानबीन न्याय के खोजी होइत होइत ओकर परिवार से बिचली भऽ जाइ छै, कोनो न कोनो तरीका से डिप्रेशन में पुगि के आत्महत्या करऽ पड़ै छै। कारण कि गत आर्थिक वर्ष में माननीय सभामुख महोदय जानकारी करबै लए चाहै छी कि 78-79 साल में 20 सेवन और फांसो लटका के मरे वाला 136 रहे सप्तरी में, एहि आर्थिक वर्ष में 95 पुगि गेल यऽ, जाहिमे महिला 65, अधिकांश हमर महिला विष सेवन करऽ पड़लै। किया? ओहिके छानबीन होना चाही। सभामुख महोदय मार्फत संघो सरकार के हम ध्यान आकर्षण करबै लए चाहै छी। तेना सांसद ललिता दास लहान नगरपालिका के मेयर महेश चौधरी एकटा कार्यक्रम के अपना के लक्षित भेला के कारण अपमान केने आरोप लगौने छलनि। मेयर महेश चौधरी बहुत आक्रोशित होकर के विनोद बिसुन के लगायत आयोजक संपूर्ण संस्था वालों से बहुत अपना आक्रोश रख रहा था वहाँ पे कि मुझे अध्यक्षता ग्रहण क्यों कराया गया। उनको बहुत जलन हुआ, बहुत तकलीफ हुआ उनको कि एक दलित महिला के प्रमुख आतिथ्य में अध्यक्षता ग्रहण करने में उसको उन सांसद दास लहार नगरपालिका के मेयर महेश चौधरी एकटा कार्यक्रम में अपना दलित भेला के कारणे अपमान केने आरोप लगौने छलनि। बैसार में सांसद रानी शर्मा तिवारी महिला बाल बालिका मंत्रालय के नाम परिवर्तन केने प्रति विरोध जनौने छलनि। नागरिकता लेबऽ गेला पर महोत्तरी में तेसर लिंगी के अपमान कयल गेल उपराग व्यक्त केने छलनि। भगवानले सृष्टिले नै उसँग खेलेको छ र त्यसपछि आएर हामीले पनि खेल्नु कति उचित हो र त्यसमाथि पनि त्यो डक्टरको प्रति जुन रिपोर्ट मागिन्छ त्यो रिपोर्टको प्रक्रिया एकदमै लामो छ र उहाँहरूले भनेको कुरा के भने हामीलाई मानहानि भइरहेको छ, यो हाम्रो अनुभूति हो, यो कुरा चाहिँ सुधार हुनुपर्छ। असम मधेश में महिला के अस्तित्व खतरा में पड़ला पर समेत प्रदेश आ संघ सरकार व्यवस्था केने आरोप लगौने छलनि।